समाज बाबू अहाँ सब ध्यान से सुनियो। ई ढोराय बाबू के पुतोह बुधनी देवी पंचायती बैसेलक हन इहो मोबाइल के कारण। की कहूँ समाज बाबू, ई धोखिया निराशी के बेटी सैया दही के देख बेटी लेथिन, आँय? देख लेथिन समाज बाबू केना गाड़ी पर नहीं जा छथिन। ई हमर बेटा के अर्जल मोबाइल के दफाने है आ हमरा ठीक से सीरियल नहीं देखे दै है। आ हमरा देने य। ओ यानी आइ गेलिए घर में त यहाँ के बेटा मतलब हमर बेटा यहाँ के से भ गेल नहीं। ओ ढोरा कथी बाबू। करै छथिन? हम त घर में जोड़ै छियै, चितै छियै, नीक बेजाय सब कुछ पूरा करै आ छियै। हम कोइ नहि कथी छियै करै ओकर। छथिन? ए हम ओकर जन्मदाता छियै बपहिया। हाँ, जन्मदाता यौ ढोरा छथिन। बाबू, बुझलियै अहाँ कि नहि? छलियै। आँय? आ हमर कनिया ओकरा 9 सुआ दूध पियने है। ए बुढ़े, ज्यादा मत बोलो, मैं उस मोबाइल में रोज नागिन डांस देखती हूँ और क्लास देखियौ सीखती हूँ। देखियौ समाज भाई, ई के भेलखिन? ई जनाना के बहिन है छोटकी, बुझलियै? आ दुनू चौकस भऽ कऽ हमरा घर में खाय है ई हमर आ हमरा छोटकी ई लाइट बहिन है। फूटा देखाबै है। ई सब दिन ने आते रहे है यौ। हाँ यौ सरकार। अच्छा। आँय? ई हम रहै छी बथान पर भैंसी रंग, बुझलियै? मच्छर कटाबैत आ ई दुनू पलंग के समारने रहै है। अच्छा धराय बाबू, आँय? एगो बात कहू। के? ओ हाँ सरकार। अहाँ के बेटा पुतोह खेनाइयो पिनाइ में दिक्कत करे है की? खेनाइ पिनाइ में दिक्कत केना नहीं करै है? आँय? ई जखने मौगिया दालि करै है तऽ सब दालि के पानी पसा कऽ हमरा पिया दै है आ गड़ गड़ दालि है खाइ है। आँय? झूठ कैला बाजै छथिन? खैथिन त इहो उमर में अपन कसम की मर जेतनि बुढ़वा। ये तोरा बाप के टाकी फूटि जेतौ। ए बुढ़वा जे कहीं निका। तोरा देखियौ, बाप के दे बैठल के छोड़ देबै खाइ ला, जो दै छै सब बंद कऽ देबै। आँय? ई हम कहिया खियाली गे? कहिया खियाली तू मछली भात? अरे बुढ़ौरा, परसुआ खाना तो तोरा मुर्गा भात देलियौ खाइ ला। हे दीनानाथ, हे चौथी चाँद, ई जहिया ई मौगी ओना मछली भात खियेने होतै से हला कनी दऽ दहक तू आशीर्वाद एकरा। हाँ। भूल गेले, पेट में घाव भेल खाना भूल गेले। देखियौ, देखियौ, अच्छा, देखियौ, हे, देखियौ। हे कनिया, अहाँ अस्थिर रहू। आँय? अहाँ एना नहि करियौ। आब ओहो हुनको मोन जरै छै तें ने कहैया। हे, की बात करै छथिन बाबू? सरकार सब पीस खा गेलै आ मुर्गा खाली टंगरी रहै, बुझलियै? पंजा छाप एतने गो रहै ठुठियै में पड़ल, बुझलियै? हमरा दांत नहि पोना की दुन कहलकै कोन चिबा चिबा के खेली आ से कोई मुर्गा भात देलियै। के दैया, के दैया, के करेजी देलियै आ कथि कहै छै लेग पीस हम एकरे देलियै बुढ़वा के खाइ ला आ तारी लऽ के आयल रहै से आयल के भुजले में से मांगि के खलकै। मुँह में कितना घाव हो जेतै खा के ना कहै छै जे नहि ये खेबै। मुँह तो आँय? मुँह में घाव तो बाप के भऽ जेतौ, तोरा माय के भऽ जेतौ। भऽ जेतौ तोरा, तोरा भऽ जेतौ से चलि जेबै टीना नु घर। मोबाइल दे देथिन जे मोबाइल छिनने छथिन से। अहाँ के मोबाइल हम किया दऽ दू? आँय? पहिले फैसला भेलै ने आ पहिले अहाँ के मोबाइले पर। ए पहिले मोबाइल हमरा दू, बुझली की नहि? अरे ककरो ने अखन मिलत, समझलू? कथी? पहिले फैसला हो दियौ। अखन अहाँके मोबाइल पंच में जमा भऽ गेल। हाँ। अरे हमर बेटा एकरे से नहीं भेलै, ओ हमरो बेटा है। आँय? 9 महीना हमर बहू पोसलकै आ 17 महीना हम, बुझलियै की नहि? अरे तऽ हमरो सब बुझै अधिकार है। है। नहीं, मोबाइल पहले मुझको दीजिए ना। अरे हटो, अभी नहीं, हटो। नहीं। इंग्लिश में बात करने आता है। डपटे छियै से अहाँ एतऽ बहिन ओहिठाम एलियै रहै लए या बहिन बजेलक तऽ अहाँ किया मोबाइल झपटै छियै? लड़ाइ तऽ बुढ़ाके छै, लड़ाइ हुनका छै। अच्छा, आ बुढ़ा जे मानि लिअ कहै छथिन जे सुपनेखाके नाक काटि लेलकै से कोन अस्पतालमे भर्ती भेलै से बुढ़ा तऽ हमरा देखेता। सुपनेखा के हाँ, हाँ, आखिर सुपनेखा गेलै कतऽ? आँय? आ से आगे हमरा नहि देखे देलक सीरियल। कहली कि अहाँ हमर दियाद छी, बुझली कि नहि? हाँ। आ अपना दुनू आदमी के भाता सागी चलै है। हाँ। तऽ हमरा मोबाइल दिया दू ना। मोबाइल कुछ अहूँके सुनब, आखिरी ओहो कनिया मनिया जे छै से ओकरो जे टिनिंग टिनिंग करतै तऽ अहाँ लग जायत मांगै लए मोबाइल, अहाँ तऽ देबै नहि। अहाँ तऽ रामायणके आशकी छियै, अहाँ रामायणे देखैत रहबै तऽ फोनोके काटि देबै। तऽ फेर आगाँ हम केना देखबै? आगाँ देखै लए हम हुनका कहबै। हाँ। आखिरी हुनको ओ घरमे रहतै तब ने अहूँके खाइ लए देता। बुझियौ। सुनथिन भैया, से पहिले सोचू। मोबाइल मंगा देथिन ना, कहीं हुनका हाथ में चलि जेतै तऽ फेर नहि हमरा देथिन मोबाइल। मोबाइल अखन केना अहाँके देत? पंचायत हैत तब ने देत। भैया कोशिश करथिन ना, ई चाहथिन तऽ मिल जतन हमरा मोबाइल। नहीं होए वाला है, जब तक फैसला नहीं है तब तक नहीं है। हाँ, हाँ, हाँ। मुझे दीजिए ना, मेरा क्लास छूटता है रोज का, मैं इसमें देखूंगी वीडियो। हैं? ये ढोल मार जाए फन्ना माँ के बेटा। ए बुढ़ा, तुम इस उम्र में मोबाइल क्या करोगे? हैं? की करबै? देखियौ रे ढोरबा वीडियो के देखतै? हैं? हम ही नहीं देखबै। अरे इतने सारे लोग हैं, वो लोग देखेंगे, तुम क्या करोगे देख के? हमहूँ देखब। मोबाइल मुझे चाहिए। तोरा चाही का आय मेरा जिला नहीं भेजे हैं मुझे वीडियो देखने के लिए सोनी पर भी थर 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 से कथी मुंह लगबै छै। अगर बुढ़वा के हाथ में मोबाइल चलि गेलै त बढ़िया जगह थुरि देबै। हमरा? हां, तोरा। हमरा यहाँ छोड़ देबै? हां, हम थुरि देबै। एक बाप के बेटी छ त फनिया ले। ठीक या जा। ए, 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 सुन लिअ, सुन लिअ। सुन लिअ। झगड़ा नहि करियौ, झगड़ा नहि करियौ। की की बुझाइ है? या ना। की बुझाइ है? के चलिए बढ़िया से थुरबो तोरा तब कुछ। हमरा? हां, तोरा। ए, ई न बुझै जे बेटा नहीं है त तू हमरा जे कहि देबही। अच्छा, वो ने बुझिया के पुताव छी त हम कर देबै। आ, एक बाप के बेटी तू छ। कनी। हे, यौ लाल बाबूजी, छोड़ा दियौ ने यौ। ए, भगले भगले भगले। हे, हे, ए, हे, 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 यौ, फसल यौ, यौ हम छी फसल यौ। यौ रुकू। हे हमर मौसा, तू कहाँ छ? ए हमर कुल देवता, तू कहाँ था? हमर पुतहु देखियौ कते बदमाश है ने ससुर जान पटा बचा ले। देख ले छौ किया बैठो तोरा बचा। आवा तो में शक्ति है तो हमरा देह पर चढ़ जा ताकि एकरा से हम फरिया सकिए। हाय मौसा हमार, हाँ फूफा, हाँ अब अब कोई नहीं आने वाला है, देखिए ना। देखियौ, देखियौ केना करि रहल है। ए, कोई नहीं आने वाला है। अब तुमसे ज्यादा हमको आता है, देखो छोड़ नहीं, देखो ना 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 चल हट, मोबाइल चलाएगा। देखियौ देखियौ आखिरी जे है हमरा जे है अहाँ जे साढ़ू के। सुन ना, तुमको तो स्क्रीन टच का तुम जानते हैं कैसे दबाया जाता है? धोराय बाबू। जाओ ना उधर, कूद हो जाओ। यौ, यौ सरकार, की करबै आब एहि मोबाइल के? अहें बतैयौ। एहि मोबाइल के ईटा से चूरि दियौ। नहि नहि, से नहि हेतै। तऽ? ईटा से नहि चुरबै। हाँ। मोबाइल दुनू छीन लेबै। अच्छा। आ राखि लेबै। हमरा पंच में जमा केलकै ने, हाँ, हाँ, हाँ। एकरा मानि लिअ समुदाय भवन में जमा कऽ देबै। हाँ। आ जिनकर फोन औतै से एहिठाम आबि कऽ सुनि लेबै। हम एगो पत्रकार रखब, हुनका फोन दऽ अयबै। मोबाइल हिनका दुनू में किनको नहि मिलतै। ठीक बात, हाँ, ठीक ठीक बात। बात, ठीक हर लड़ाई करै छै जे हमरा मने घर वाला देने या तऽ से देने या, तऽ ओहिसँ बढ़िआँ पंचायत भवन में रहतै मोबाइल। हाँ। आ अहाँ सब आबि कऽ अपन फोन सुनब। हाँ, हाँ, साँझ ई कऽ बात सही, ने हाँ। मास रहतै ने बौसरी अहाँ लग बाजत। हाँ हाँ। याद छी तऽ हमरा पक्ष में बाजू ना, भाता सागी चलै है। आ उ जे सुबह शाम गारि पड़त तऽ से तऽ पड़ि जायत। अरे हम सही लेबै, बुझलियै कि नहि? लेकिन अरे- मोबाइल हमरा लग में नहि, रहतै। मोबाइल पंचायते भवन में रहत। अरे मोबाइल अहाँ के हाथ में। गारि पढ़त तऽ अहाँ परहेज कऽ लेबै, हमरा सबके पढ़तै गारि तऽ हमसब केना बर्दाश्त करबै? अहाँ सब जे कहै छियै मोबाइल मोबाइल, ई मोबाइल देखियौ, ई मोबाइल बहुत खतरनाक चीज छै। हाँ। बच्चा कहत बौआ रो स्कूल जो, तऽ ओ बच्चा नहि जायत, ओ कहत हम कार्टून देखब। जेना मानि लिअ ई कहै छथिन हम सुपनेखा के देखब, अहाँ कहै छियै हम मने की कहै छियै जे ई नागिन सुनब, डांस देखब। नागिन डांस देखब। ई कहै छथिन जे हम अपन घरे वाला लग बतियाब। से मोबाइल कते खतरनाक छै से सुनियौ। तें लऽ कऽ अहाँ तीनू गोटा में जे झगड़ा होइया से मोबाइल अहाँ सबके नहि मिलत। सरकार, अहाँ की कहै छियै? ओ जे कहले तऽ हम सही बात कहले हन। ओ दियाद भाई हमरा पक्ष में लड़बे नहीं करै है। ओ कहे कि मोबाइल हम ही दफन कर रखब। नहि, ओ सही बात कहलक हन जे मोबाइल उ समुदाय भवन में ही रहत। हाँ। रे किया रहतै? सामान हमर है तऽ हम न रखबै? आ सब आदमी जे झगड़ा करै छै ताहि दुआरे, ताहि दुआरे अहाँ सब रखबै? नहि, समुदाय भवन में उ राखल जायत। बुझियौ, ई कोन उचित फैसला भेलै? सब हिनका चलते भेल हन, सब हिनका चलते। लेला नहीं। तोरा चलते भऽ गेलौ, तू नहीं लेले। ला नहीं लेला। लो नहीं लेले। ला ले ले। देखियौ, ला फेर ले। झगड़ा कऽ लेतै। ला लेथिन। लो ले। ला लेथिन। झगड़ा ला फेर भऽ ला जेतै। लेथिन। एक उठा मत बोलो, सब एकर चलते भेलै। जैला लड़ला से भेल पड़ा पर आय। 15,000 के मोबाइल छला खरीद के देने। हम मोबाइल के चलते पंचायती बैठा लिया कि मोबाइल हमरा मिल जाए, ऐसे मोबाइल आखिर हाथ से हमरा छिना गेल। चलो दीदी, ये बुढ़ा नहीं देने वाला है। देख लेलियै संस्कारवर बाबू, आय मोबाइल के कान कते बड़का तांडव भऽ गेलै हमरा घर में। आय आ ई बाबा सही कहलखुन जे मोबाइल सही में बहुत बड़ा खराब चीज है। आय जे आदमी देखे लगे है ओकरा निहार के ओ देखते रह जाय है, आ एक आदमी टिसना लगन है रह जाय, कनी एकटा फिगर देख लीती, बुझली कि नहीं? आ खास कऽ के बाल बच्चा तैयार ओहिमे बिगड़ि गेलै। छाड़ा सब फ्री फायर खेलै छै, कोनो पबजी खेलै है, कोनो टिकटॉक देखै है। आँय ताहि दुआरे कहै छी कि मोबाइल खराबो है आ सहियो है, लेकिन कुछे लोग जे है ओकरा नीक प्रयोग कऽ रहलै हन। पढ़ाइ करै छै ऑनलाइन, कोनो नीक नीक चीजसँ चीजके जानकारी लऽ रहल छै, लेकिन बहुते एहन बच्चा छै जे गलत चीजके ओहिमे प्रयोग कऽ रहलै। मोबाइल राखू लेकिन ओकर सही उपयोग करू, गलत उपयोग नहि। अरे रे रे रे, जाय कत छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल या मिथिला कॉमेडी सेंटर, तेकरा लाइक कर लिअ, सब्सक्राइब कर लिअ और बेल आइकन जरूर एकटा दबाएब ताकि हमर कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। बुझलौ?